बनलै हँ। कखन खेनाइ बनेबै, कखन की करबै? ई कपड़ा 2 दिनसँ फूलै छै। पहिले धोइ दै छियै, ओकर जाइ छी खेनाइ बनेबै। आबि गेलै बुढ़बा। एकर नौटंकी देख कनिया, ई सब कनि छोड़ू। अरे बाप रे बाप, बड़ जोर भूख लगल, कनि खाय लए निकाल। अखन कहाँ खेनाइ बनेलियन हँ? कथी कहलियै? खेनाइ कहाँ बनेलियन? बताबऽ तऽ, कथी करै छलियै एते देर से? आब देखै छथिन, 2 दिनसँ कपड़ा फूलै छै हमर बेटाके। आ कहलियै धोइ दै ए, छी। तऽ कपड़ा धुए के दुपहरिया के टाइम हो गेल। सड़ै छलै कपड़ा, महकि गेल छलै सब बेल बेल। हँ, तऽ बोरि देबै 10 दिन पहिले तऽ महकबे ने करतै आ सड़बे ने करतै। हँ, तऽ जाइ छियै, बना देबनि आब खेनाइ। हँ, तऽ आब जाउ ने बनबै। बता तऽ, छोड़ न दियौ। अभी धोइ लै छियै, हाथ लागल छै, धोइ लै छियै, ये ओकर जब जाइ छै। बुझै छियै कि घर में बूढ़ बिदरी है, आँय, बूढ़ सूढ़ आदमी है। एक दिन खेनाइ के लेटे भऽ जेतै ने तऽ किछु नहि भऽ जेतै, ठीक छै ने? रे, तऽ एक दिन लेट भऽ जेतै तऽ एक दिन करबे ने करबै समझिया। एतेक जे भूख लागल छै तऽ जाउ तऽ एगो दूगो डिब्बा बिस्कुट के खरीद लो तऽ खा लो तो। हँ। हँ, रुपैआ नहि दै छियै, लेत कि नहि? या 50 टकिया आ जाके आजकल खा तऽ लेतै। रहै छनि रुपैआ, जखन चॉप मुरही जाइ छथिन दोकान पर खाइ लेल तखन रहै छनि। हँ। अखन से जाइके हमरा कन दे दै खुशी लैत रहै छै कि बुढ़वा खतम ही खाइ देख छा। ए, जाउ ने, बड़ जोर भूख लागल। भूख लागल छनि तऽ एगो बात, हम बनेबै तखन ने खेथिन। हँ, ओनाहिते तऽ बड़ औरत दिन सबके या मौगी मुरार के की काम है कि पहिले घरक काम काज कऽ के खाना पीना बना देलक। तऽ हम तकर की बाद- करै छियै? घरक काम नहि करै छियै, बाहरके काम करै छियै। ई घर के काम है, ई तऽ कखनियो लोक कऽ लेत। 2 दिन से छलै, महक महकि गेल छलै कपड़ा। महकि कनि धो गेल दै छियै। छलै। काल्हि खुना तऽ कहलकै जे जायब कतहु। ओहन किया बोरि के धऽ छै आँय? जाइ ये छी बनेबै। जहिया लोक खींचे है तभिए बोरलक आधा घंटा पहिले, तब धू धा के रखि देलक। आ अहाँके तऽ होइया कि उएहमे कोच कोच के, कोच कोच के धऽ दै छै। हँ, हम तऽ बड़ बेकार छियै, बुझलखिन ने? बेकार छी। एक तऽ घरमे करबो करी आ ऊपरसँ हम अथियो होइ। आ ई एको रति होइया कि बुढ़वा चिल्लाय है? बूढ़ सूढ़ के देखियौ तऽ हम पूरा बाध बन घूमते एलियै। आँय? बाध बन जे घुमिते एलखिन हँ तऽ जाइ छियै, कए बेर कहबनि? जाइ छियै। अगर मानि लिअ बुढ़वा 2 घंटा बादे अयतै तभियो तऽ इएह रमा खटला। हँ, तऽ आबिये 2 घंटा बाद, बुझले ने? तऽ भोरे हिनका भूख लागि जाइ छै। ताबे तऽ बुढ़वा हँ? टन्ने दऽ चलि जेतै। तर हँ, बुढ़बाक तऽ पुड़ियामे प्राण छै, टन्ने दे हमेशा चलि जाइ पुड़िया छै। मे प्राण। कनि एक ये दिन खेनाइ अहाँ लेट भेलै तऽ जवान घरमे जहान नाटक। छियै तऽ चलू भाय, एक दिन सहियो लेबै। हँ। चलू। हम जवान जहान छियै तऽ हम सही लेबै, लेकिन हिनका तऽ नहि हेतै। हम नहि एक खाइ छी घंटा, तऽ देह आधा थरथराए लगा, घंटा। फकफकाए लगा दे। तऽ जाउ ने तखन, जाउ ने दोसर बेटा लग, हमही टा अब छियनि। सुन रही। हँ? हँ, इएह सुनै के रहि गेल छै। पुछबो करै छलै एको बेर? बुढ़बे नहि पूछे। बुढ़बे नहि पूछै छै। अहाँ तऽ बुढ़बा चलाक छै तऽ किया पूछतै? हँ, हम किया तऽ 64 पूछतै छियै। बुढ़बा? चलाक छियै ने, पूरा अरेज के अहाँके दऽ देलियै, अपना नहि देलियै। हमरा की अरेज कऽ दऽ तऽ देलै? चलाक के की बात? हमरा की अरेज कऽ देलै? हँ, ओकरा नहि देलखिन। ओकरा नहि। नहि बाजै छियनि ताहि दुआरे। ये आ जब बजला पर कहै छी ने तऽ ओकरा एहन तऽ अहाँके कोनो चालि चलन नहि। हँ, तऽ कोनो चालि चलन नहि छै तऽ जाउ ओ तखन। भोरे रहियै। सुतले रहै छै, चाय दऽ जाइ। हँ, तऽ जाउ ने तखन, जाउ तऽ खेनाइयो देतौ। चाय दैते छनि तऽ अहाँके खेनाइयो 10 बेर देतौ। आवाज हँ? देली, कनि चाय बना, हम बनबै छी। हँ, नहि करियै। बनेबै, नहि बना कऽ देबनि, ठीक छै ने? हमरा तऽ जखन मोन हैत तखन हम ये करब। बहस। हँ? हम बुझै छियै कि अहाँ जरे जे है तिलक तार जकाँ जते हँ। बजबै तते आर कचरा। नहि, हम बड़ नटिन छियै आ ओ बड़ सधुआइन एक आँखि छै। कनाहे कऽ के अहाँ लग रहै पड़ै। सएह तऽ कहै बुझलियै? आ छियै। बर्दाश्ते कऽ के रहै। बर्दाश्ते कऽ कऽ जतेक दै छियनि, जतेक करै छियै ने ततेक। तऽ जाउ, ई सब छोड़ि दियौ, ओनाहिते रहतै। हँ, हिनका कहला पर छोड़ि देबै? हिनका कहला पर माँ नहि देबै ने? आगि लगा देब, नहि पेट्रोल देख- छीट देबै। देखू ने, आगि लगा देखू। नहि किछु बात छै ताहि दुआरे आ हम हिनकामे आगि लगा देबै। लगा। बुझलक ने? ककरा बाप के ताकत है जे हमरा आगि लगा? ककरा बाप के ताकत छै जे कपड़ामे आगि लगा देतै? से लगाबू ने। हँ? जे गुस्सा के कहि रहल छी कि गुस्सा केन के तो कहि रहल छी। खाना बनेबै। हँ, तऽ हमरा लगमे नहि गुस्सा के देखू, ठीक छै ने? हमरा लगमे नहि चंचले वाला। अहाँ गुस्सा से बड़ नीक। अहाँ गुस्सा से रौद गुस्सा से गुस्सा के जरा ई गुस्सा से हम नहि। देखा तऽ। की भऽ गेलौ? बौआ, की भऽ बहुत गेलै? अच्छा भोरे टाइम भोर पड़ै। भूख लागि गेलै। खा बचल। दऽ दियौ ने, खाय लए दऽ दियौ ने। खाय थोड़बे नहि एलियै हम। खा लेल बनेबै। हँ। एला कथी भऽ गेलौ? भूख लागि गेलौ। तऽ जब बुझ ककरा बुझै आँय? कनि तऽ खाना नहि बनेलियै? अरे नहि बनेलियै। इएह कपड़ा बात राइते मे कहलियै साफ हँ केलियै। तऽ हमरा उकटि देलकै। अहीं ने कहने रहियै जे काल्हि खुना हमरा कतहु जाइके यऽ, कनि कपड़ा धोइ कऽ राखि दै लेल। हँ, हमही हँ? कहने रहियै, कनि तबियतो कनि खराब छै, बुझल? तऽ हँ, कपड़ा हँ। धोइ छियै तऽ पानी अपन चढ़ा दी। खाय लेल चलि एली। पानी चढ़ा दी, फुर्स के आबि एहन जेतै। बात बजै छै तू हैं? तबियत अरे तऽ कतौ काल्हि जाइके हो तऽ दुपहरियामे धो दिते रहए, अभी तऽ कखन धोबै, 5 कखन मिनट सुखतै, कपड़ा कखन चलि जाए। प्रेस करबै, आधा कखन घंटा की 1 घंटा करबै? इंतजार कर, हँ? बना दै छै फटाफट। हँ, तऽ दुनूके तऽ मिली भगत साहब। तोरा जे कहे से करै छी आ तू जे कहै छी से हँ करै तऽ हम दुनू तऽ मिली भगत झगड़ा करै करियो तोरा छी। देखा हँ? हाँ? छी तऽ हमहूँ झगड़ा करै छियै नहि, देखलियै तखन लाठी ओहि ले पुतोहके बड़ गुणगान करै छली, भोरे भोरमे चाय दऽ जाइ छै। तखन जाउ नहीं ने, कहै है कि खेत जाओ ना आबि ओकरे लंग हँ? एगो नहीं है एगो मरि गेल हन कहला पर कहलियै हम एना केला बजैत तऽ रहै कहबै ने, कहै छै जे हमरा पुतोह बड़ मानैए, तोरा सँ साफ बड़ अछि माने नीक यऽ। हँ तखन तऽ जाउ। अहाँ जगह एते पटर पटर नहि ओकर मुँह ठोर चले हँ तऽ नहि चलै छै तखन जाउ की ने, एहन हँ। बजै छै नहि हँ? बजै छै से तू जानै छह आ नहि तोहर बड़ मुँह के नीक बारे में छै कोनो तऽ। लोक जाने हो बड़ नीक छै ने। इएह मुँहे भेलो एको रत्ती कि बुढ़वा जब कहे है चिल्लाए है खाय ला बनबै ला कहे है तऽ बना दियौ तऽ कहलियै नहि तऽ आधा एक घंटा इंतजार कर आधा अकर आधा एक घंटा तऽ 4 घंटा हो ई घर में चाहै छै बुढ़वा जे लड़ाई झगड़ा तू जादा बुझै छै। करत रह ई चाहै छै बुढ़ारी के शरीर अखन नहि बुझै ने बौआ तब पता चलो लेकिन जब हमरा उम्र में होइए तब ए बना दियौ खाना फटाफट जाइ छै कपड़ा धोबै।